जय श्री राम। अहाँ सबके एहि मैथिलानी स्वरमे स्वागत करै छी श्रोतागण। अहाँ सब ज्यादा से ज्यादा संख्यामे जुड़ू आ समाजमे जे व्याप्त अछि समस्या ओहिपर अपन विचार साझा करू हमरा संगे, जाहिसँ समाधान निकलत। तऽ आजुका हमर विषय छल जे जलाशय बनल कूड़ेदान। अहूँ सब अपन समाजमे नजरि खिरबियौ जे जे जतऽ जाइत हैब, ई तऽ ओना पूरा विश्व स्तरके समस्या छियै, चाहे ओ नदी छै कि समुद्र छै कि पोखरि छै कि इनार छै कि डबरा छै कि खत्ता छै, जतऽ जे जलाशय पायल जाइ छै सबटा कूड़ेदाने बनि कऽ रहि गेल अछि हमरा अहाँके कारणे। आओर एकरा कूड़ेदान बनबैवला केओ दोसर नहि छै, हमही अहाँ छियै। तऽ मन भेल जे ई विषय पर किछु चर्चा करी, जे अपन समाजके लोकके ध्यानमे दियनि एहि बातके जे हमरे अहाँके गलतीसँ ई जलाशय कूड़ेदानमे तब्दील भऽ गेलै हन। पोखरिमे पोखरिके देखै छी ने तऽ मोन कानऽ लगैया, आ जखन पाबनि अबैया तऽ ओकरा हाँइ हाँइ कऽ साफ करै छी आ मोन दुखायले मने ओहि पोखरिमे जाकऽ पाबनि कऽ लै छी। तऽ मोन भेल जे इएह सब विषय पर अहाँ सब संगे गप करी आ अहाँ सब नजरि खिरबियौ अपन समाजमे जे सहीमे ई बात छै। तऽ जँ छै तऽ ओकर की निदान हेतै, निदान अहाँ सब खोजियौ। हमरा तऽ इएह समझमे अबैया जे पोखरि छै चाहे जे कोनो भी जलाशय छै, ओहिमे कचरा देनाइ बन्द जखन कऽ देबै तऽ ओ कूड़ेदानसँ हटि कऽ कमसँ कम अपन जलाशय बनि कऽ ओ रहतै, चाहे ओ पोखरि छै कि नदी छै। तऽ अहाँ सबसँ हमर विनती अछि, कल जोड़ि कऽ विनती अछि। हमहूँ एगो महिला छी, किया तऽ घर दुआरिके ज्यादातर साफ सफाइ महिले करै छथिन आ ई गन्दगी बेसी महिले फैलाबै छथिन। अपन घर साफ कऽ लै छथिन आ रोड पर फेक दै छथिन, अपन घर साफ कऽ लै छथिन आ जाकऽ पोखरिमे कऽ फेक दै छथिन। हम बेसी दूर नहि जायब, किया तऽ हम जतयसँ अपन समाजेके गप जखन उठबै छी तऽ हम जे समाजमे छी ओकरे करब। आ ओना एतयसँ जतय तक गेलहुँ ततऽ तक हमरा इएह नजरि, इएह समस्या नजरि पड़ल जे सब ठामक पोखरि अहिना कूड़ेदान बनि कऽ कचराके ढेर बनि कऽ रहि गेल छै। पोखरि इनार तऽ सौंसे भरिए गेलै, आब रहलै पोखरि। तऽ कनि अहाँ सब विचार करियौ जे हमर अहाँके बाबा हमरा देलखिन पोखरि खुना कऽ आ हम अहाँ की देबै अपना पोताके कचराके ढेरी। तऽ कनि एहि सब विषय वस्तु पर कने मोनके बढ़िआँ जकाँ कऽ कऽ विचार करियौ जे की ई केहन नीक बात छै कि विभिन्न प्रकारक पाबनि तिहार हम अहाँ पोखरिमे करै छलहुँ हन। सबटा करैत तऽ छेबे करी, किया तऽ विध करऽ पड़त ने पाबनिके। जाइ तऽ छी, ओना तऽ बहुते आदमी एकर विकल्पो खोजि लेलक हन आ विकल्प खोजि कऽ आ अपन कठौतीमे तऽ गमलामे तऽ गड्ढा खुनि कऽ तऽ अपन पाबनि कऽ लै छथि। की ओ पाबनि करैमे नीक लगैया पोखरि खुनि कऽ? हमरा ठीक तऽ लगै एगो पाहुन छथि उपस्थित भेल, सिन्धु। तऽ सिन्धुके हम अपन एहि मैथिलानी स्वर चैनल पर स्वागत करै छियनि। धन्यवाद। हँ, बहुत बहुत धन्यवाद अहूँके। तऽ हम जे कहै छी ने सिन्धु जी, हूँ हमर जे ई समस्या जे हम उठेलहुँ हन से की बुझाइया हूँ अहाँके, सही छै? बिलकुल सही अछि। सही अछि तऽ एहि विषय वस्तु पर अपन विचार साझा करू। अहूँके समाजमे ई चीज पायल जाइ छै? छेबे करै कि हमरा समाजमे कि हम अपने कहानी कहि रहल छी जे हमर जे ससुराल अछि, सब साल छठि होइ छले जे पोखरिमे, तऽ हम जहियासँ गेलहुँ तऽ देखै छलियै हर साल सास हमर पर्व करै छथिन। कोनो बेर काँटी गड़ि जाइ छलनि, कोनो बेर सुइया गड़ि जाइ छलनि, कोनो बेर किछु ने किछु किछु ने किछु भऽ जाइ छलै। तऽ हम तऽ कहलियै जे ई तऽ बीमारी के घर छी, ई तऽ जते अहाँ पाबनि नहि करब तते अहाँ बीमारे भऽ जायब। एहिसँ बढ़िआँ अछि जे एकर किछु अलग उपाय करू। तऽ पिछला साल दुआरे पर पोखरि जकाँ खत्ता खुनि कऽ ओहिमे पानि भरि कऽ सब केओ जे आङन के छलथि ओ पाबनि केलथि वएह मे। तऽ हम तऽ अपना आँखि अखनो तक ओहि पोखरि के वएह स्थिति छै। ताहि लए गाँवमे कनि लोग रुष्टो भऽ गेल जे ई सब अपना मने अलग भऽ गेलथि, अलगसँ पाबनि करै छथि, जबकि एहन कोनो मकसद हमरा सबके नहि छलए। हमरा सबके तऽ मकसद ई छलए जे भाय कम से कम जिन्दगी रहतै तऽ पाबनि करतै, जिन्दगीए नहि रहतै तऽ पाबनि केना लोक करतै। ठीक है बात। तऽ हमरा लग एगो और मेहमान छथिन जुड़ि गेल, संगीता जी। संगीता जी, अहाँके हम अपन चैनल पर स्वागत करै छी। आ बहुत बहुत अहाँसँ ई धन्यवाद। अहाँसँ ई पूछऽ चाहै छी जे की अहूँ समाजमे पोखरिके जे कोनो जलाशय छै, डबरा डोभी, खत्ता, नदी अहाँ सभक कारी किया इएह आबै छै मुँह के? इएह हाल अछि? हँ हँ, एकदमे। ताहिमे गाम घरक बीच गाममे जे पोखरि छै तकरा तऽ बुझियौ बर्बादे कऽ के रखने छै। जतेक घरक कचरा भेल नेने गेल ओहि पोखरिमे धऽ देलक। अपनो नहाय छी, मवेशियो के नहाबै छी, बर्तनो बासन धोइ छी, मृत्यु भोज सब जे होइया तकरो जतेक कचरा होइया सारा कचरा लए कऽ ओहि पोखरिमे धऽ देलहुँ। आ जहन फेर धर्म कर्म के कोनो काज भेल तऽ फेर ओहि पोखरिक व्यवहारो केलहुँ। जी जी, वएह कहै लए चाहब जे तहन हम एगो बात कहै छी जे लोकके देखै छियनि समाजक महिला सबके, किया तऽ हम ई बात महिलासँ जुड़ल एहि दुआरे कहै छी जे कचराके निपटारा घरसँ बाहर कऽ फेकैके सबसँ बेसी प्रमुख काज महिलेके रहै छनि, चाहे ओ हम छी कि बिल्कुल। अहाँ छी। आ कियो ई, हँ, ई गन्दगी वएह महिला फैलाबै छथिन जतय जे छथिन से। तऽ हम महिलासँ कल जोड़ि कऽ विनती करै छियनि जे हमहूँ एगो महिला छी, हमरो घरमे कचरा होइए आ पूजा पाठ हमहूँ करै छी। एकटा प्रमुख चीज पर अहाँ सबके नजरि आकृष्ट करऽ चाहब ध्यानके, जे पूजाके जे निर्माल होइया से सब महिला लऽ जा कऽ आ पोखरिमे डालि दै छथिन। हुनका मने की जे एहिसँ ई विध होइ छै एगो जे पोखरिमे देबै तऽ हमरा धर्म हैत। हम सएह स्पष्ट करऽ चाहै छी जे एगो बात कहू, जे जे धर्मके चीज अहाँ लऽ जाकऽ पोखरिमे दै छियै से तऽ सबसँ बड़ा धार्मिक स्थान ओ पोखरि स्वतःमे छियै। ओ जलाशय तहन स्वतःमे एगो कमला हम हुनका मानै छियनि, ओहो एगो देवी स्वरूप छथिन। आ ताहिमे के अहाँ कचरा लऽ जाकऽ डालै छियै। अहाँ कनियो मनमे विचार करै छियै एहि बातके जे हमरा कतेक अधर्म होइत हैत एहि चीजसँ? पूजा हमहूँ करै छी। हम समाजक लोकसँ पूछय लए चाहै छियनि जे केओ हमरा देखने हेता जे हमरा घरक जे निर्माल होइ छै से पोखरिमे हम पोखरि फेकै लए गेलियै हन? की बिल्कुले नहि। संगीता जी, अहाँ फेकै छी? अहाँ फेकै छी जी पोखरिमे? जी नहि, बिल्कुले नहि। अरे लोकक मानसिकता की कहब, भगवती पर से जे अचरी उतारल जाइ छै ओहि अचरी के सहेज कऽ रखने रहती जे जहिया गंगा स्नान जायब तऽ गंगामे ओहि अचरी के प्रवेश देबै, फेकबै। तऽ लोक ततेक सएह तक बुझियौ। मने की कह पुछियौ, गामसँ उठा कऽ ओ लऽ जाइ छथिन आ गंगामे ओकरा प्रवाह करै छथिन। कते जेनाकि बड़ा देखै छियै राष्ट्रीय अंधविश्वास। स्तर पर, हँ, अंधविश्वास, जी राष्ट्रीय स्तर पर गंगा के साफ करे के आंदोलन चलि रहल छै आ जी तथापि जी अपना सबके देखै छियै, हम गाम घरमे बहुतो के देखलियनि हँ। ई की बात छियै? जी अथी भगवती के अचरी छियै, गंगा मे प्रवाह करबै। जी एतेक तक नहि सोचै छथिन जे साफ नहि कयल हैत तऽ गन्दा केना करै छियै। जी आ ओ गंगा के जल पवित्र बुझियौ ने, मने की मने एकर निराकरण शायद भए नहि सकैया। लोकक जे मानसिकता छै ओकरा साफ कए नहि सकै छी। नहि नहि, तऽ ओहिके जागरूकता लए आइ हम महिला एलहुँ हन सामने। ताहि दुआरे एते दिन तहन तऽ पुरुष कहै छथिन। मानि लिअ जे गंगा पर तऽ नजरि सरकारके जेतै, लेकिन हमरा जे घर बगलमे पोखरि छै तकरा सरकार देखै लए औतै? जी नहि, तऽ एहि लोकके काज ओकर छियै ने। हमर अहाँके दायित्व बनै छै। मानि लिअ धरोहरके रूपमे हमर बाबा हमरा पोखरि देलकै, तऽ ओहि पोखरिके हमर की बनै छै, हमर की योगदान हेबाक चाही जे पोखरिके साफ सुथरा ने रखबै? तऽ कि ओकरा कचरा के ढेरी बना कूड़ेदान बना देबै जे घर दुआरि बाहर के लऽ जाकऽ ढेरी कऽ दै छियै? घर दुआरि बाहर के ढेरी लऽ कऽ गेलहुँ, जतेक भी निर्माल भेल, झाँप भेल, अचरी भेल, सभटा लऽ लऽ जाकऽ ओहिमे कऽ ढेरी कऽ दै छथिन। की कहब अहाँके संगीता जी, माटिक जे बर्तन होइया से सब हँ हँ सबटा लऽ हँ जाकऽ फेेक दै फूटल छै। फाटल जते रहल सबटा रखने रहल आ ला कऽ ओकरा अपन हँ धऽ देलक ओहिमे कऽ। धऽ देलक ओहिमे कऽ। आइ हम 2016सँ छठि पाबनि करै छी, आब अखन 2022 चलैया, आइ तक हम पाबनि करै लए आ मजबूरी यए, जलमे ठाढ़ हँ हेबाक हँ मजबूरी यए, लेकिन ओहि पानिमे ठाढ़े टा रहै छी, मोन कतऽ रहैया, तऽ कोनो दऽ कऽ कीड़ा नहि तऽ घुसि जायत, कोनो दऽ कऽ किछो सएह ने काटि नहि कहू तऽ लेत, एतेक तऽ गन्दा रहै छै। आ दोसर एगो बात कहै छी, समाज के सब आदमी अपना घरक नाली के पानि ओहि पोखरिे मे बहबै छथिन, लेट्रिन छै, बिल्कुल। कलक पानि, हँ हँ मने हँ सेहो की देखने कह छियै, सेहो हम देखने देखने छियै छियै हमरा एहि गाँवमे, हँ हँ बिल्कुल हमरा गाँवमे लेट्रिनक नल देने छथिन पोखरि मे। जे बुझियौ ओ बुझ पोखरि मे, हँ ओ नल सारा चीज ओहि पोखरि मे खसै छै। ओहि पोखरि के हम ओहि अहाँ दिस एको कमला के हँ रूप ओहि मे पूजा दिस करै छियै। कहू ने, जहन उएह ने कहलहुँ जहन एगो शुभ काज होइ छै, कोनो शुभ काज अपना संस्कारमे छै जे बिना पोखरि के होइ छै? न। एकोटा शुभ बियाह कार्य मे की अशुभ कार्य कोनो चीज बियाह से लऽ कऽ श्राद्ध तक सब चीज मे आ से पोखरि जाइए पड़ै छै। आ सुनियौ ने, तकर विकल्पके रूपमे कल पर कुमरम कऽ लेत, मटिकोर कतऽ करतै? आ ओकर विकल्पके रूपमे की करै छै, पानिकट्टी कल पर कऽ लै छथिन, ओहि विकल्प लगहैरा पानि कल पर भरि लै छथिन। हमरा कहैके मतलब ओ कलो तऽ तबे पानि देत जाबे तक पोखरि नहि रहत। हमरा सम तऽ अहाँ सब वैज्ञानिक चाहे साइंसके रूपसँ नहि सोचै लए चाहै छियै, लेकिन सरकार देखै छियै ने जे कहै छै पोखरिके उड़ाही करियौ, की जे ओहिमे पानि रहतै। सरकार पानि पोखरि रहतै। खुनबै लए कहै छै, किया जे आस पास मे अहाँके जलाशय रहत ने तखने अहाँके कलो पानि देत आ कि नलो पानि देत। की सिन्धु जी अहाँ अपन एहिपर विचार दियौ। हुँ, बिल्कुल सही बात छै। सरकार बहुत प्रोत्साहन दऽ रहलै है एखन एहि सब पर। पोखरि खुनबै मे देखै छियै जे पाइ तक दऽ रहलै ये सरकार, जे पोखरि खुनाउ, जलाशय खुनाउ, ताहिसँ ताहि पर अहाँके पैसा मिलत। तऽ हमहूँ दूटा पोखरि खुनेलहुँ हन। आ इएह सब दुआरे बहुत दिक्कत होइ छले हन पाबनिओ आर करैमे, आओर भी बहुत चीजमे। तऽ ओ जमीन छलै कनि ऊँच तऽ पोखरिए खुनवा देलियै। कहलियै एन्ने ओन्ने रहतै ओहिसँ बढ़िआँ छै कि जल रहतै ओहिमे आ साफ सुथरा रहतै। हमरा सबके देखियौ पोखरि, मोन हैत कि घुसि कऽ स्नान कऽ ली देखते मातर, ततेक शुद्ध जल छै। सही बात छै। कनि टोल से हटि तऽ कऽ छै तहू दुआरे साफ हँ सुथरा छै, टोला से हटि कऽ छै तैं बुझाइया जे साफ छै। अगर टोला पर रहिता तऽ लोक तऽ आब हरदम तऽ 24 घंटा बैठल रहबै नहि जे के ओहिमे की यौ फेेकै छथिन, लेकिन गाँंव के जे पोखरि अछि जे हमरा सबके टोल मे अछि, ओ बहुत स्थिति खराब छै। ओहिमे अहाँ हम इच्छा नहि करत हँ घुसै के। हँ हमरा ई तहन ने एकरा कहू जे रोकल जाय। हम अहाँ हँ तैं कहियौ। आवाज उठा रहल यए जे एकरा रोकल जाय। हमरा कहैके मतलब ई यए जे हम जे ककरो ओगरवाही कऽ कऽ कहबनि जे हे यौ ओहिमे किया कचरा डालै छै, से ओ स्वतः किया नहि सोचै छथिन जे पोखरि या नदी एगो कमला के हँ रूप ए छथिन, भगवती स्वरूप छथिन। अहाँ जँ धर्मेके मानै छियै तहू दृष्टिकोणसँ अहाँ पाप कऽ रहलहुँ हन। जल के गन्दा बिल्कुल करै छियै से तऽ बिल्कुल अलगे पाप बिल्कुल। करै छियै, लेकिन अहाँ जँ ओहि जलमे के कचरा डालै छियै तऽ सबसे महान पाप अहाँ करै छियै। मानि लिअ अहाँ एतऽ घर पर पूजा केलहुँ आ से कचरा लऽ जाकऽ अहाँ दऽ दै छियै ओहि कमला महारानी मे कऽ, ओ तऽ अहाँ एतऽ पाप, ई पुण्य की अहाँके मन हम पुण्य करै छी, पुण्य नहि केलियै अहाँ, ओ पाप केलियै जाकऽ ओतऽ। तऽ हम समाजक लोकसँ आग्रह करै छियनि जे कमसँ कम एहि चीजक मने मन अवश्य विचार करू जे अपन घरक कचराके अपनेसँ स्वयं निपटारा करू, ओकरा पोखरिमे जा कऽ नहि डालियौ। जँ एखनसँ अहाँ ई संकल्प लऽ लेबै जे हमर घरक कचरा हमर छी, एकर निपटारा केनाइ हमर काज छी, तऽ अहाँ कतहु गड्ढा खुनि लिअ, ओहिमे कऽ डालि दियौ। विभिन्न प्रकारके एखन तऽ देखियौ ने, साइंसके युगमे तऽ निपटारा करैके विभिन्न प्रकारके उपाय बतायल जा रहलैए आ सरकारो एकर एखन अभियान तऽ चला अहाँ ओहि रहलै हन। कचरासँ, ओहि कचरासँ अहाँके अगर घर के, आब तऽ गाँव मे सबके घर के बगल मे बाड़ी होइ छनि, बाड़ी जी जकरा कहै छियै अपना सब, सबके सही बगल बात मे छै। सब ओहिमे जएह किछु दूटा मिरचाइये, बैगने, भिंडी उपजबै छथिन, ओ जी कचरा अहाँ दियौ ने ओहि सब्जी मे के दियौ, खाद बनि जायत। जते अहाँके घर के हँ छिलका होइया, सब्जी के छिलका या जे किछु भी ये, अहाँ जिनका माल मवेशी छनि ओ तऽ खिया दै छथिन, लेकिन जिनका नहि छनि अहाँ ओहि बाड़ी मे दऽ दियौ ने, अहुना फेेक दियौ बाड़ी मे, ओ खाद बनि जायत। ओना नहि तऽ एगो खड्डा खुनि लिअ, ओहिमे क देने जइयौ, कनि दिन बाद ओ अपने सड़ि कऽ खाद बनि जाइ छै, फेर निकालि कऽ अहाँ पौधा पर छीट दियौ, अहाँके डी ए पी यूरिया छिटै के कोनो आवश्यकता नहि ये। ओ अहाँके एक नम्बर खाद बनि जायत। तऽ कचरा के तऽ एतेक उपयोग छै ने, आब तऽ देखै छियै कचरा से की सब की सब बनि रहलैए, ततेक साइंस आबि गेलैए। लेकिन लोग नहि ने समझै छथिन, वएह छै जे गाँवमे एहि लए जागरूकता करऽ पड़तै, समझऽ पड़तै कि एहन बात थोड़े छै कि अहें टा कि हमहीं टा पाबनि करै छियै, ओहो जाइ छथिन ओहि पोखरि मे पाबनि करै लए, ओहो सब सही किछु बात करऽ छै। जाइ छथिन। लेकिन तखन बजता ओहो जे एह पोखरि गन्दा भऽ गेलै, एना भऽ गेलै, लेकिन ई बात नहि बजता कि हँ हम एहिमे कचरा नहि फेकबै आब, से नहि कहता। नहि। तऽ ओहि लए कदम उठबऽ पड़तै आ जब तक पूरा समाज मिल कऽ नहि करतै तऽ नहि हेतै, एक आदमी केओ करने हेतै नहि। पूरा समाज के मिल कऽ एहि लए जागरूक हुअ पड़तै जे भाय एहिमे कचरा नहि फेकू, जलाशय साफ एकर रखू। एकर तऽ सीधा उपाय छै जे हम ककरो हम कहबै किया ककरो, केओ हमरा किया किया कहत। आ उ पोखरि थोड़े एक गोरा के छियै, ओ तऽ सामूहिक छै। सामूहिक जखने हँ छै पोखरि आ चाहे एको गोरा के छै, तऽ ओहिसँ जखने सुख अहाँके होइया तऽ ओकर देखरेख केनाइ अहाँके दायित्व बनैया। आब ई कोन बिल्कुल। बात भेलै? सबसँ देखियौ, अखन जँ संकल्प लऽ लिअ, जएह केओ सुनथिन एहि बातके, ओ तखने संकल्प लथिन जे हमर घरक कचरा जे यए तऽ ओकरा सहीसँ निपटारा केनाइ हमर दायित्व बनैया, नहि कि ओकरा हम ओहि पोखरिमे जाकऽ फेेक दऽ अबियै। ओ पोखरि जे छियै ने से जल रखैके चीज छियै, न कि कचराके ढेर करैके चीज छियै। कहलहुँ तऽ एकटा की कहै छी, एतयसँ विदा भेलहुँ, दरभंगामे देखै छियै वएह हाल। गंगा कात गेलहुँ एक बेर संगीता जी। हँ बाप, गंगा कातक तऽ हालत नहिये कहू। गंगा कात एहन गेलहुँ हालत खराब सिमरिया के, ओफ। कहियो गंगा मे अहाँ जे सिमरिये टा डुबकी नहि, लगा गेलहुँ। सिमरिये टा नहि कहियौ, हम पटना मे रहै छी। हमरा बगले मे गंगा जी छथिन, एकदम बगल मे, जस्ट बगल मे, हम गंगा जी के बगल मे छी। लेकिन आइ तक गंगा स्नान करऽ नहि जाइ छी। एक बेर गेल नहि छलहुँ, जाइ छी। सब केओ गंगा स्नान केलहुँ, सबके डेंगू भऽ गेल। तहिया से नहि तऽ जाइ छी गंगा स्नान करऽ। ओ जे गंगा कात मे जे जहाँ डूबि देला पानि मे गेलहुँ ने कि पैर मे कपड़ा लटपटाए लागल, तऽ हम बजलियै कि जे हे ई की छियै, एते कपड़ा किया छै? तऽ की कहलकै केओ गोरे, विध होइ छै, एगो पुरना विध होइ कपड़ा छै। एहिमे छोड़ैत जेबै। हम कहलियै हँ ई कोन विध होइ छै पुरना कपड़ा एहिमे छोड़ि दियै? कोनो कमला महारानी के कोनो कम छनि गंगा महारानी के जे हम देबनि हुनका ओहोमे पुरना कपड़ा? सत पूछू, एहन एहन भ्रान्ति छै समाज मे फैलल। सेहो आ नहि, ई ओ सबटा ओ नहि, अहाँके पूरा रम्भा जी ओ पूरा बात नहि बुझल यऽ। ओ कहै आँय छथिन कहू ने। जिनका बाल बच्चा, हँ, जिनका बाल बच्चा नहि होइ छनि ने, ओ जे पुरान हँ कपड़ा स्नान कऽ कऽ तऽ छोड़ि दै छथिन, गंगा महारानी हँ गोद भरै छथिन। हँ। हँ। देखियौ ने केहन केहन गप सप रहै छै देल, आ केहन केहन भ्रान्ति फैलेने छै समाजमे। तब एखन सिन्धु जी, बुझियौ पटना के गंगा जी के रोज साफ कयल जाइ छै, लगभग अभियान चलि रहल छै। अभी तऽ सुनने हेबै हमसब, नमामि गंगे हँ के नाम हँ सुनने हेबै। हँ हँ। तऽ नमामि गंगे के तरफ से अहाँके पूरा साफ सफाइ चलि रहल छै, लेकिन कते साफ करतै? साफ कते करे सही वला बात कम छै। छै, आहा, कचरा फेके वला लाखक ज्यादा छै। संख्या, लाखक संख्या मे गन्दा केनहा रहतै हँ आ आ पूरा हजारक संख्या पटना मे के जे साफे गन्दगी केनहा गंगे जी मे रहतै, जाइ छै। गंगे जी जी मे जाइ छै। पूरा तऽ पटना के हर नाला एक गंगे जी मनुष्य मे के छै। कहै छी ने, हर एक मनुष्यके जागरूक होबय पड़तनि, तखने टा एहिमे सुधार हेतै, वरना बहुत ही असम्भव बात छै। नहि, एहिपर प्रत्येक देखियौ सरकार भी इंसानके बहुत अच्छा काम केलकै हन कि अहाँके की कयल गेलै हन। देखियौ नाला छै तऽ ओ तऽ बहतै नदी मे, ओ तऽ सही बात छै। नदी सबके लेल बहुत अच्छा सरकार प्रोग्राम लेलखिन हन कि ओ सीवर बनायल जाइ छै, ओहिमे अहाँके नेट जाल लगायल जाइ छै, ओ प्यूरिफायर कऽ कऽ फेर ओ शुद्ध जल बनि कऽ जाइ छै नदी मे और कचरा रहि जाइ छै एम्हर। तऽ ओ सब ठीक छै, लेकिन गाँव मे तऽ अहाँके ई सिस्टम नहि छै। गाँव मे तऽ अहाँ नाला, आब तऽ ओ कोन एगो सिस्टम एलै हन जे लोग कले लग मे बड़ा नीक सोखता टाइप के बना दै छै जे ओ हँ पानी हँ ऑटोमेटिक सोखैत रहै छै। तऽ ओ सब अहाँ कऽ सकै छी, लेकिन पोखरि मे नहि बहाउ, एहि दुआरे कि पोखरि के जल बहता नहि होइ छै, ओ स्थिर बहता जल नहि होइ ने छै। छियै, तऽ जमा पानी छियै, नदी के बहता जल जल बहै रहल छै, तहन ने साफ भऽ पर गेल। पोखरि के जल सही स्थिर बात। होइ छै, तऽ स्थिर जल मे यदि अहाँ कचरा दै छियै तऽ ओ और ज्यादा प्रदूषित होइ छै। ताहि दुआरे ओ जल तहन बहै तऽ नहि छै, स्थिर जल छै। तऽ ओहि तऽ ओहिमे तऽ अहाँके और किछु नहि फेकबाक चाही, कनियो किछु नहि। तब हम आ सही बात छै, श्रोतागणसँ पूजा पाठ सबमे फूल फेेकै छथिन सब। फूल तऽ सबसँ बेसी फेकाइ छनि, ई भगवान वाला जे सिस्टम छै जे ई जले मे प्रवाहित हेतै। हँ, हँ आ हमरा सब दोसर नहि जगह करै छियै तऽ कतहु नहि। हमरा आरके की भऽ गेलै? आ हमसभ नहि करै छियै तऽ की होइ छै हमरा हमरो आरके घर की मे भऽ नहि गेलै? केओ करै छथि। देखियौ, हमरो घर मे हमर सास पहिले फेकै छलखिन। हम शादी कऽ कऽ गेलियै तऽ हम एक दिन कहलियै कतऽ जाइ छथिन? तऽ जाइ छियै फेकै लए। हम कहलियै कतऽ? तऽ पोखरि मे। हम कहलियै किया जाइ छथिन पोखरि मे? बाड़ी मे गाड़ि ने देथिन कतहु माटि खुनि कऽ। तहिया से ओ सही बात बाड़िये छै। मे हमर एगो बेल के गाछ अछि ओहि तर मे गाड़ि दै छथिन हँ। साइड मे। हमहूँ सएह करै छी, हमरो जे रहैया निर्माल चाहे महादेव पुजबै छी, जे रहैया दू छह कोदारि लऽ कऽ माटि सब चीज। कोरलहुँ आ माटि तर मे हमरो धऽ सबके देलहुँ। गड्ढा बनल छै, प्लास्टिक के बाड़ीये मे सिवा गड्ढा सब बनल धऽ छै, देलहुँ। महादेव निर्माल सबटा ओहि मे जमा रहत। ओ गड्ढा भरल, ओकरा किया तऽ मिट्टी से हम भरि देलहुँ, फेर देखियौ, दोसर गड्ढा हम कोरलहुँ। बचपन से देखने, हम बचपन से ई चीज देखने छलियै, हमर नानाजी सब दिन माटिक महादेव के पूजा करै छथिन। तऽ करै हम नानी छलखिन घर हँ। मे बचपन से देखने छलियै जे ओ सब महादेव उठा कऽ आ एगो गाछ छलनि धात्रिक गाछ या कोनो गाछ, ओहि गाछक जड़ि मे हँ हँ। बनल रहै छलै, ओहिमे फेेक दियौ। देखलियै पोखरि लऽ जाकऽ हमरा सबके कहियो नहि कहलखिन फेकै लए। तऽ हमसभ बुझियै जे फेकाइ छै एके जग माइटे तर मे जाइ छै, आ हम ओतऽ देखलियै जल मे लऽ जायत। तऽ हम वएह पर हम कहलियै, एगो पंडियो जे एलखिन, हम महादेव पूजेने छलहुँ, तऽ हम 1.25 लाख महादेव पुजेलहुँ। तऽ आब ई सब कहलखिन कतऽ ई महादेव के देल जेतै? हम कहलियै कतऽ देबै? इएह दुआर पर एगो कात से दऽ दियौ कतौ खुनि कऽ। फेर पंडीजी से सब नहि, पुछलखिन, कनि हमर हम जे पर नहि विश्वास हम जे भेलनि, पूजेने तऽ छलहुँ फेर उएह तऽ मे हम देलखिन। सब रूम मे, सब बरंडा मे, सब घर मे जगह जगह ओ 1.25 लाख महादेव के अपन गाड़लियनि। ओहिसँ शक्ति बढ़ै छै जमीन के। तऽ ओहिसँ शक्ति, तऽ हम एकेटा आग्रह करै लए चाहबनि, हमर उद्देश्य इएह अछि एहि विषय पर चर्चा करैके, जे जे केओ श्रोतागण सुनै छथिन अपन समाजमे जागरूकता फैलाथिन जे कोनो भी कचराके, चाहे ओ पूजाके चाहे ओ धर्मे चीज किया नहि अछि, ओकरा पोखरिमे नहि दियौ, पोखरि गन्दा होइ छै, ओहिसँ सभ केओ सुख करै छियै। आ दोसर बात, ओ जलाशय जखन जल स्रोत नहि रहतै तऽ अहाँके कलो नहि पानि देत, वएह जल तऽ बिल्कुले। अवशोषित भऽ कऽ अन्दर जाइ छै आ वएह फेर घुरि कऽ अहाँके कल मे अबैया। आ जौं ओ जलाशय अहाँके नजदीकमे नहि रहत ने, तऽ जगह जगह कल सुखनाइ देखै छियै प्रारम्भ भऽ गेलै हन, किया? ज्यादा से ज्यादा मात्रामे जलाशयके कचरासँ भरि देल गेलै हन। तऽ ई तऽ सबसे बड़ा इफेक्ट हमरा अहाँके जीवन पर कऽ रहल हन ने। पानि लए कतऽ बौआएब आब? पानिओ खरीद कऽ पियाउ की हम अहाँ? शहरमे तऽ पीबिए रहलै हन एहिके पिये कारणे, रहल छै, सही गामोमे बात, पिये हमसभ रहल छै। हमसभ तऽ किनिये के गामोमे पानि पीबै छी। आ हँ। गामोमे पियब से ने कहू, गामोमे खरीद कऽ पिय लागू। तऽ सही इएह बात कहै लए छै। चाहै छी समाजके आ सभ जे केओ महिला के, तऽ सभसँ पहिले आग्रह करै छियनि, हमहूँ एगो महिला छी जे धर्मक काज हमहूँ करै छी घर आङगनमे आ कचरा घर अङगना हमहूँ साफ करै छी, तऽ कनि ओहि घड़ी विचारि कऽ आ सहीसँ ओहि सब चीजके निपटारा अपने अन्दरमे कऽ लेल करू। पोखरिमे जाकऽ नहि फेकियौ, कोनो खत्तामे नहि फेक दियौ। जलाशय रहना अति आवश्यक छै हमरा अहाँके जीवनके लिए। तऽ हमर विषये इएह छल जे जलाशय भऽ गेल कूड़ेदान, जे हम अहाँ जे ओकरा कूड़ेदान बुझि गेलियै हन, जे जे कोनो भी कचरा, चाहे ओ सुइया देलहा ओ निडिल किया ने होय कि शीशा किया हँ। ने होय। कहै तऽ छी संगीता जी जे छठि मे जे जाइ छी से प्राण अवग्रह मे रहैया। प्राण सही मे सब छठि सएह कहै छथिन, हम तऽ नहि जाइ छी, लोकक मुँहे सब सभक जगह मुँहे वएह इएह स्थिति बात छै, सब सब जगह। सुनै छियनि। बड़ा समस्या के विषय छियै ई। हम अपन समाजक एगो खिस्सा कहै छी, सुनि लिअ अहाँके जे मूर्खता बताबै छी। पढ़ल लोकसभ छै, हँ हँ। हम बढ़िआँ एजुकेटेड समाजमे छी, ओहिमे कोइ नहि, मने विभिन्न प्रकारके हर हाकिम पायल जाइए हमरा एहि समाजमे, ताहिठामक गप कहै छी जे लैट्रिन करै छथिन, सीट बैठा लेने छथिन आ लैट्रिन बहै हूँ। छनि कतऽ? तऽ सड़क पर गड्ढा खुनि देने छथिन। आब कहू, अच्छा। खुलेआम मे कते प्रकारक मक्खी ओहि पर बैठे छै, वएह मक्खी उठि हँ कऽ हँ। भोजन पर जाइत हेतै। आ अपने तऽ प्रत्येक दिन ओहि कट ओहि गड्ढा मे, ओ पैखाना वला गड्ढा मे स्नान करै छथिन प्रत्येक दिन कहू। घुसि कऽ, किया तऽ ओ बहाव बहै छै ने। हमरा कहू जे हँ। कतेक बड़ा मूर्खता छै। कोइ कहतै तब दिमाग लगौतै, अपना नहि दिमाग छै जे हम जे लैट्रिन के सीट बैठौलियै तऽ लैट्रिन बहि कऽ ओ कतऽ जेतै। बुझिते नहि हेथिन, जें अनुभव नहि बुझतै करै किया छथिन नहि? तें। नहि, दोसर के कते से कते तकलीफ हेतै ताहि विषय पर तकलीफ काज ओ करै छै अखुनका पढ़लाहा रम्भा लोक। जी की कहब, बढ़िआँ बढ़िआँ परिवार छै हमरा एतऽ, ओहन सुन्दर सड़क बनल छै आ ओ अपना नालाके पानि ओहि सड़क पर सब दिन के बहा दै छथिन। ई नहि सोचै छथिन, हम अहाँ तऽ एक बेर क्रॉस करै छियै, ओतऽ जतेक बेर आबैत हेथिन ततेक बेर ओहि पानि पर दऽ कऽ पैर दऽ कऽ आबैत हेथिन। लेकिन लोकक बारेमे नहि सोचलहुँ, अपन सुविधा सोचलहुँ जे हमर नालाके पानि बहि गेल। हँ, तऽ इएह सब विषय हमर छल। श्रोतागणसँ आग्रह करबनि जे कनि ध्यान दियौ एहि बात पर, अपन घरक कचराके स्वयं निपटारा करू। अपना अन्दरमे जतय गड्ढा खुनल हुए तऽ खुनि लिअ आ ओहिठाम फेकू, आ पोखरिमे नहि जाकऽ दियौ, इनारमे जाकऽ नहि दियौ। कोनो टा सही बात। जलाशय काजक चीज होइ छै समाजके लिए। हमर अहाँ जे पीढ़ी आयत नया, तकरा लिए अति आवश्यक छै। हमरा अहाँके बाबा पोखरि खुना कऽ देलथि। आ हम अहाँ कचरा के ढेरी देबै अपन अपन पोता के। एहि विषय पर कन्ने विचार करियौ। आ जल जे छियै ने, ओ कमला महारानी देवी स्वरूप सेहो छथिन। हमरा अहाँके धर्म मे पूजा कयल जाइ छनि जलाशय के। बहुत दृष्टिकोणसँ सोचियौ तऽ ओहिठाम कचरा फेंके के कतहुसँ नहि हमर अहाँ धर्म ग्रंथ कहि रहलैया। तऽ कने मोनमे विचारि लिअ। हम दुनू हाथे कल जोड़ि कऽ अहाँ सबके प्रार्थना करै छी जे अहाँ सब एहि विषय पर अवश्य विचार करियौ आ कचरा देनाइ पोखरि मे, चाहे कोनो जलाशय मे कि नदी मे, आइसँ प्रण लिअ जे आब हम नहि फेकब। बहुत बड़ा अधर्म के काज करै जाइ छी। अपना घर मे, अपना बाड़ी मे, अपना खेत मे कचरा के गाड़ि दियौ। प्लास्टिक नहि गाड़ब, प्लास्टिक के दोसर उपाय करू। आ जे गले वाला चीज छै, जेना निर्माल और तऽ गलि जाइ छै, ओकरा डालि दियौ। एतबिए कहब। आओर अहाँ सब अपन कहियौ, सिन्धु जी, अंतिम करबै विचार। हँ, बिल्कुल बिल्कुल। प्लास्टिक के जहाँ तक बात छै, तऽ प्लास्टिक पर तऽ रोक सरकार लगबै लगेलक हन। पहिलो एक बेर लगल छलए, लेकिन फेर भऽ गेल। लेकिन एखन फेरसँ रोक लागि गेल हन जुलाई मे। आब देखियौ कतऽ तक ई सक्सेस होइया। सक्सेस एहि दुआरे नहि होइया कि जते भी मतलब छोट छोट जे विक्रेता सब अछि, किराना दुकान भेल या सब्जी विक्रेता, ओ सब चोरा चोरा कऽ रखने रहै छथि। आ नहि देथिन तऽ ऑटोमेटिक सब झोरा लऽ कऽ जेतै मार्केट। जेतै। जाहि प्लास्टिक उपलब्ध छै, तैं हम अहाँ कोइ चलि जाइ छियै ओहिना। लेकिन नहि देत तब तऽ याद रहतै ने कि भाई सब्जी लेबै कथीमे, आलू लेबै कथीमे, तऽ झोला लऽ कऽ जेबै अपन घरसँ। तऽ प्लास्टिक के जते भी कमसँ कम यूज करब, किया तऽ प्लास्टिक कैंसर के सबसँ बड़ा कारण अछि एखन। और इंडिया मे कैंसर के जे रेशियो अछि, से दिन दुना राति चौगुना बढ़ि रहल अछि इंडिया मे। ताहि दुआरे अगर सुरक्षित रहऽ चाहै छी, स्वस्थ रहऽ चाहै छी, तऽ कनि अपन गाँव, समाज, पोखरि, सड़क साफ सुथरा राखू। एहि सब पर ध्यान दियौ, तबे हैत, तबे स्वस्थ संगीता रहब। जी, अहाँ की कहै लए चाहै छियै निपटारा के लेल? हम बस इएह समाधान के जे लेल। अपन प्लास्टिक के उपयोग कम से कम होइ। सिन्धु जी के बात से बिल्कुल सहमत छी। ई हेबाक चाही, सब केओ राखी जे हमरासँ कचराके वृद्धि नहि होइ। जहाँ से जहाँ तक हुए, हम साफ सुथरा करैके व्यवस्था राखी, अपनो जागरूक रही, लोको के जागरूक करी। कखनो बाजार जाय तऽ काज मने झोला लऽ कऽ जाय। आओर की, हमर अपनो घरमे ने कचरा बढ़ै छै। जतेक सारा प्लास्टिक आबै छै, तऽ हमरा अपनो घरक कचरा बढ़ैया। आ हम जे घरसँ झोला लऽ कऽ जेबै, तऽ सामानो झोलेमे एतै। अपनो घरमे ने कचरा ओते बढ़ै छै, जहन कि अंतिममे हम प्लास्टिक एतबिए गलबो नहि कहबनि। करैया। हँ। अंतिममे हम एतबिए कहबनि श्रोतागणके, जे घर छै, दुआरि छै, धिया छै, पुता छै, तऽ कचरा हेतै। ओ अनिवार्य छै, हेबे टा करतै। साफ सफाइ हेतै तऽ एकेटा गप छै जे कचराके अहाँ सही ढंगसँ निपटारा करू आ ओकरा पोखरिमे, चाहे नदीमे, चाहे कुआँमे, चाहे कतहु जाकऽ एहन जगह नहि दियौ जाहिसँ जलाशय भरि जेतै, जे काल्हि जाकऽ हमरा अहाँके जलक समस्या सेहो भऽ जायत। भऽ रहल हन, जगह जगह कल सुखि रहलैया आ जगह जगह बहुत किछु हमरा अहाँके आब देखै छियै। एते दिना तऽ कले गरा कऽ जल भेट जाइ छलै। आब की कहै छै ओकरा, ये नवका समय मे की बोरिंग कथी कहै छै ओकरा, से भऽ रहलैया बाजार आरमे, तऽ ताहिसँ पटना भेटै छै मे जल। अहाँके जल कनियो वर्षा होइ छै, एकदम हल्का बारिश होइ छै, तऽ रोड पर पानि लागि जाइ छै। किया? सब नाला प्लास्टिक से जाम भऽ गेल छै। तते सही बात। प्लास्टिक लोक फेेक दै छै जे ओ नाला जाम भऽ गेल छै, पानि बहै नहि छै। हल्को बारिश हैत तऽ अहाँके गली मोहल्ला मे पानि लागि जाइ छै। बहुत आफत छै। तब श्रोतागणसँ आग्रह जे अहाँसभ अपन अपन विचार कमेंटके माध्यमसँ दिअ जे अहाँ सबके ई विचार केहन लगैया आओर अहाँके समाजमे कोन समस्या अछि, ओहि विषयके हमरा लिख कऽ भेजू, हम ओहिपर बातचीत। समस्या तऽ अनेको छै समाजमे जुड़ल छै एहिसँ। फेर काल्हि दोसर चीज लऽ कऽ आयब। आ ई तऽ एखन जलाशय पर गप केलहुँ हन, आ जल संरक्षण पर गप करब हम सेहो। ओकर हेतै एक दिन डिबेट अहू पर। तऽ की इंड करी लाइव के? ठीक छै। ठीक। करै ठीक। छी, ठीक छै। ठीक छै। धन्यवाद।